अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहार में औद्योगिक विकास के नव गति देबाक उद्देश्य सँ राज्य सरकार आ देशक विभिन्न औद्योगिक समूह सभक बीच करीब 51,600 करोड़ के निवेश के लेल समझौता ज्ञापन यानी कि एमओयू पर हस्ताक्षर भेल अछि। मुख्यमंत्री सम्राट चौधरी के उपस्थिति में संपन्न एहि कार्यक्रम के राज्यक औद्योगिक विकासक दिशा में महत्वपूर्ण कदम मानल जा रहल अछि। सरकारक अनुसार एहि निवेश प्रस्ताव सब सँ राज्य में नव उद्योग के स्थापना होयत आ हजारों लोक के लेल रोजगार के अवसर सृजित होयत। बिहार सरकार के शिक्षा विभाग राज्यक सब सरकारी विद्यालय के लेल नव समय सारणी जारी कयलक अछि। नव व्यवस्था के अनुसार अब सोम सँ शुक्र धरि विद्यालय सब भोरे 9:30 बजे सँ साँझ के 4 बजे धरि संचालित होयत। शनि के हाफ डे रहत आ विद्यालय भोरे 9:30 बजे सँ दोपहर 1 बजे धरि खुलत। ई व्यवस्था 6 अगस्त 2026 सँ तत्काल प्रभाव सँ लागू क देल गेल अछि। शिक्षा विभागक अनुसार मुख्यमंत्री सम्राट चौधरी के निर्देश पर ई संशोधित समय सारणी लागू कयल गेल अछि। संसदक मानसून सत्र के दौरान लगातार हंगामा आ कार्यवाही बाधित होयबाक बीच बृहस्पति के केंद्रीय संसदीय कार्य मंत्री किरेन रिजिजू विपक्ष के नेता राहुल गांधी सँ महत्वपूर्ण वार्ता कयलनि। रिजिजू एहि भेंट के सकारात्मक बतबैत कहलनि जे सरकार विपक्ष के संग निरंतर संवाद बनेने राखऽ चाहैत अछि आ संसद के सुचारू संचालन के लेल सब पक्ष के सहयोग अपेक्षित अछि। रिजिजू कहलनि जे राहुल गांधी सँ एकटा विशेष मुद्दा सहित आन महत्वपूर्ण विषय सब पर चर्चा भेल। हुनक अनुसार राजनीतिक मतभेद लोकतंत्र के स्वाभाविक हिस्सा अछि, मुदा राष्ट्रीय हित सर्वोपरि अछि। देश के औषधि विनियमक व्यवस्था के बेसी पारदर्शी, जवाबदेह आ विश्वसनीय बनेबाक उद्देश्य सँ केंद्रीय स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्रालय औषधि नियम 1945 में महत्वपूर्ण संशोधन अधिसूचित कयलक अछि। नव प्रावधान के तहत जँ कोनो संस्था औषधि लाइसेंस लेल आवेदन के संग फर्जी अथवा मनगढ़ंत आंकड़ा आ दस्तावेज प्रस्तुत करत त ओकर भविष्य के आवेदन निर्धारित अवधि धरि स्वीकार नहि कयल जायत। मंत्रालय के अनुसार ई संशोधन औषधि एवं प्रसाधन सामग्री अधिनियम 1940 के प्रवर्तन प्रावधान के और मजबूत बनबैत अछि। भारत आ रूस के बीच रक्षा सहयोग के और सुदृढ़ बनेबाक उद्देश्य सँ नई दिल्ली में 4 अगस्त सँ 7 अगस्त धरि भारत रूस आर्मी लैंड सिस्टम सब ग्रुप के पांचम बैठक आयोजित भ रहल अछि। एहि उच्च स्तरीय बैठक में दुनू देश के वरिष्ठ सैन्य अधिकारी भविष्य के रक्षा सहयोग, संयुक्त उत्पादन आ आधुनिक सैन्य तकनीक पर विस्तृत विचार विमर्श क रहल छथि। बैठक में भारत के प्रतिनिधिमंडल के नेतृत्व उप सेना प्रमुख लेफ्टिनेंट जनरल राहुल आर सिंह, जखन कि रूस के प्रतिनिधिमंडल के नेतृत्व मेजर जनरल अलेक्जेंडर तुफेकची क रहल छथि। राज्यसभा के सांसद राघव चड्ढा बृहस्पति के संसद के शून्यकाल के दौरान किछु डॉक्टर आ डायग्नोस्टिक सेंटर के बीच कथित कटमनी अथवा रेफरल कमीशन के प्रथा पर गंभीर चिंता व्यक्त कयलनि। हुनक कहब छल जे एहि अवैध व्यवस्था के सीधा आर्थिक बोझ अंततः मरीज के वहन करऽ पड़ैत अछि। राघव चड्ढा कहलनि जे किछु डॉक्टर आ डायग्नोस्टिक सेंटर के बीच एहन तंत्र विकसित भऽ गेल अछि जाहि मे मरीज के जांच के लेल पठेबाक बदला डॉक्टर के निर्धारित कमीशन देल जाइत अछि। हुनका अनुसार किछु मामला मे एकटा मरीज के रेफरल पर 3000 रुपया धरि कमीशन देल जाइत अछि आ एहि लेल एजेंट तय दर आ समानांतर प्रोत्साहन व्यवस्था सेहो सक्रिय अछि। हिंदुस्तानी मोर्चा सेकुलर पार्टी के आयोजन में शुक्र दिन डीबी रोड स्थित पूजा भोज हॉल में गरीब चौपाल के संवाद समस्या आ समाधान के कार्यक्रम आयोजन कयल गेल। हजारों लोग भूमिहीन परिवार लेल जमीन लेल आवेदन केलक। कार्यक्रम के अध्यक्षता जिला अध्यक्ष प्रियव्रत सदा आ संचालन बेचन राम कयलनि। साइबर अपराध पर एकटा पैघ दमन में शेखपुरा जिला पुलिस शेखपुरा सराय थाना क्षेत्र के बाजितपुर आ अस्थाना गाम में छापा मारलक आ 4टा नाबालिग सहित 8टा साइबर जालसाज के गिरफ्तार केलक। अतिरिक्त पुलिस अधीक्षक राकेश कुमार आ साइबर उप अधीक्षक ज्योति कुमारी के नेतृत्व में जिला तकनीकी शाखा आ शेखपुरा सराय थाना संयुक्त रूप से ई अभियान चलेलक। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू website mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।